सत्ता वा सरकारक प्रति तामस स्वाभाविक छै। मौनक खिलाफ जखन सरकारक दिससँ फैसला लेल जाइ छै तऽ लोक तमसा जाइ छै। अपन तामसके व्यक्त ओ चुनावमे सत्ताधारी दलक खिलाफ मतदानक जरिए करै छै। बिहारमे एखन तमसायल लोकक भरमार भऽ गेल छै। पंचायतक प्रमुख मुखिया सरकारसँ तमसायल छै। दोसर दिस सिपाही भर्ती परीक्षामे गड़बड़ी आ ओकरा रद्द भेलाक बादसँ युवा तमसायल छै। नियुक्ति परीक्षा लेबाक बावजूदो बहालीसँ वंचित बीएड डिग्रीधारी अभ्यर्थी सेहो तमसायल छै। सीबीएन में यह खबर पर सविस्तार मंथन करब। अपने लोग देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्टक संग हम छी राशि। एतबे नहि, सरकारी शिक्षकक ओहदाक लेल बेताब संविदा शिक्षकक पैघ तादाद आब एहिक लेल तमसायल छथि, किएक तऽ हुनका सब लेल सक्षमता परीक्षा पास करब सरकार अनिवार्य कऽ देलक अछि। एहिक लेल हुनका सबके मात्र 3टा मौका भेटत। बिहार में 21,391 पद पर सिपाही बहालीक लेल पहिल लिखित परीक्षा 1 अक्टूबर 2023 का भेल छल, जाहिमे 6 लाख परीक्षार्थी शामिल छलाह। मुदा पेपर लीक भेलाक कारणे परीक्षा रद्द कऽ देल गेल। परीक्षा में पेपर लीक सन समस्या के रोकब सरकारक जिम्मेवारी छल, जाहिमे सरकार नाकाम रहल। एहन स्थिति में कि युवा कखनो सरकार से खुश हैत? एकर खामियाजा महागठबंधन में शामिल जेडीयू आरजेडी सन दल के चुनाव में भोगऽ पड़ल। बिहार में प्राथमिक, माध्यमिक और उच्च माध्यमिक स्कूल में 1,70,000 शिक्षकक बहालीक राज्य सरकार प्रक्रिया आरंभ केने छल। अगस्त 2023 में लगभग 6 लाख शिक्षक अभ्यर्थी जांच परीक्षा लेलक। परीक्षाक आयोजन बिहार लोक सेवा आयोग माने बिहार पब्लिक सर्विस कमीशन द्वारा कयल गेल छल। प्राथमिक शिक्षक बनबाक लेल 3,76,000 बीएड डिग्री अभ्यर्थीसँ आवेदन जमा कराओल गेल। हुनक परीक्षा सेहो लेल गेल, मुदा परिणाम रोकि देल गेल। जनतब दी जे सुप्रीम कोर्ट राजस्थान में प्राथमिक शिक्षकक नियुक्तिक मामला में जे फैसला देने छल, ओहिमे बीएड डिग्रीधारी अभ्यर्थी के शामिल नहि करबाक आदेश देल गेल छल। सुप्रीम कोर्टक आदेश में साफ कहल गेल छल जे बिहार सरकार भले एहि मामला में संबंधित नहि छथि, मुदा हुनक लेल सेहो यह फैसला लागू हैत। सरकार अपन मर्जी सँ प्राथमिक शिक्षकक लेल बीएड डिग्रीधारी अभ्यर्थीक परीक्षा लऽ लेलक। आब जखन नियुक्तिक प्रक्रिया शुरू भेल तऽ बीएड वाला अभ्यर्थी के वंचित कऽ देल गेल। आब ई सब गपक यह निष्कर्ष छै जे चुनाव में हुनक तामस अपन अपन वोट में सोझायत। जनतब दी जे बिहार में पंचायतक संख्या 8,471 छै, मने एतबे संख्या छै मुखियाक के। बिहारक मुखिया राज्य सरकार द्वारा हुनक अधिकार में कटौती के लऽ कऽ तमसायल छथि। मुखिया सब अपन सुरक्षाक लेल अग्निअस्त्र लाइसेंस समेत 19 मांग के लऽ कऽ आंदोलित छै। बिहारक मुखियाक महाजुटान पिछला सप्ताह पटना में भेल छल, जे राजभवन धरि मार्च केलनि। मुखिया संघक अध्यक्ष मिथिलेश रायक कहब छनि जे ओ एखन अपन प्रदर्शन से राज्य सरकार के आगाह कर रहल छै। ओ आगू कहलनि जे मुखिया संघक अधिकार में कटौतीक परिणाम नीतीश कुमार के चुनाव में अवश्य भोगऽ पड़त। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग कर तुषार, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।